नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। यू सी नेटके परीक्षा बहुत नजदीक आबि चुकल अछि। आशा अछि जे अपने लोकनिके तैयारी नीक जकाँ चलि रहल हुए। एखन हम बात करब एकटा बहुत महत्वपूर्ण बात अछि। कतेक विद्यार्थीके संशय छनि जे सर नेटमे कतेक कट ऑफ जाइत अछि आओर कतेक कैंडिडेट क्वालिफाइ होइ छथि। तऽ ई बता दी जे नेटमे कोनो पी जी के परीक्षा नहि अछि जे कट ऑफ निर्धारण फिक्स अछि जे एतेक कट ऑफ आबि जायत, अपनेके एतेक मार्क्स आबि जायत तऽ नेट या जे आर एफ भऽ जायत, या सभ कैंडिडेटके एतेक मार्क्स आबि जेतै तऽ सभके सभ भऽ जायत नेट या जे आर एफ, से सम्भव नहि अछि। यू सी द्वारा नियम बनाओल गेल अछि जे टोटल एपियर विद्यार्थीके 3% जे आर एफ अलॉट कयल जाइ छनि। ओहिके अतिरिक्त जे रहै छथि, लगभग पिछला सालके हमसभ देखने छलहुँ 8% विद्यार्थीके सिर्फ नेट छलनि, जाहिमे 8 आ 3 11, टोटल प्रतिशत 11% रिजल्ट छल नेटके मैथिलीमे, जाहिमे 3% भऽ गेला जे आर एफ, जे नेटोमे गिनल जाइ छथि। नेट आ जे आर एफ दुनू रहै छथि ओ, आओर सिर्फ नेट क्वालिफाइ विद्यार्थी छलाह 8%। एहि हिसाबसँ मैथिलीमे हमसभ औसत देखै छी 200 विद्यार्थी अपीयर होइ छथि नेटमे, जाहिमे टॉप 3% विद्यार्थी जे रहता हुनका सबके जे आर एफ अलॉट कयल जेतनि। तऽ टॉप 3% विद्यार्थी मैथिलीके 200के भऽ जेता 6टा, 6टा विद्यार्थी जे आर एफ हेता जे अपना अपना कैटेगोरी वाइज सबसँ अधिक मार्क्स लौता। कोनो एके कैटेगोरीमे 6टा रिजल्ट नहि रहैत अछि, ई प्रत्येक कैटेगोरीमे रहैत अछि रिजल्ट, जेना जनरलमे, ई बी सी मे, ओ बी सी मे, एस सी मे, फेर एस टी मे, फेर भऽ जायत दिव्याङ्गमे। एहि प्रकारे सभ कैटेगोरीमे एकटा एकटाके रिजल्ट रहैत अछि, जाहि कैटेगोरीमे जतेक विद्यार्थी रहैत छथि। जनरलमे हमसभ पिछला बेर देखलहुँ 3टा रिजल्ट छल, तऽ तीनू कैंडिडेटके हमसभ देखलहुँ एके रङ्ग समान मार्क्स छलनि, तैँ भऽ सकैत अछि पिछला बेर जनरलमे 3टा रिजल्ट देल गेल छल। नहि तऽ औसत हमसभ किछु वर्षमे देखने छलहुँ पिछला जे एकटाके रिजल्ट प्रत्येक कैटेगोरी वाइज रहैत अछि। मैथिलीमे जे आर एफ के स्थिति इएह अछि, जेना एकटा भोजपुरीके नवका गीत अछि हमसभ सुनने छलहुँ जे एके गो दिल मँगबैया हजार बा, तहिना मैथिलीमे जे आर एफ के स्थिति अछि। सभ कैटेगोरीमे एकटाके रिजल्ट रहैत अछि, मुदा पढ़यवला तऽ अनेक अछि। तैँ कोशिश करी जे अधिकसँ अधिक तैयारी करैके, अपना अपना विषयमे अपना अपना कैटेगोरीमे सभके टॉप विद्यार्थी होबऽ पड़त। जे टॉप हैब हुनके जाके जे आर एफ हैत, कोनो एकेटाके अपना कैटेगोरीसँ जे आर एफ हैत। कोइ बी सी मे छी तऽ बी सी सँ एकटा जे आर एफ रहैत अछि। पिछला बेर देखने छलहुँ हमसभ जनरलमे 3टा रिजल्ट छल, तऽ ओहि बेर आब कतेक रिजल्ट रहत ओ निर्भर करैत अछि जे विद्यार्थीके मार्क्सपर। ई बी सी मे एकटा रहैत अछि, तहिना प्रत्येक कैटेगोरीमे एकटाके रिजल्ट रहैत अछि। आओर नेटमे भऽ गेल, नेटमे इहो देखने छलहुँ हमसभ पिछला बेर 8% विद्यार्थी छलाह से सिर्फ नेट छलाह। इहोमे लगभग औसत हमसभ देखै छी नेटके कट ऑफ जाइत अछि 60%। 60%सँ अधिक जे मार्क्स आबैके सम्भावना रहैत अछि तऽ नेट होइके सम्भावना रहैत अछि। एहिमे जे आर एफ के लेल कोनो निर्धारण कट ऑफ नहि अछि, नेटोके लेल कोनो फिक्स नहि अछि जे 60% हैत, ओहिसँ कमो आबि रहि सकैत अछि कनि मनि, आओर 1-2% जाइतो रहि सकैत अछि। लेकिन औसत हमसभ देखै छी, अनुमान करै छी जिनका 60% मार्क्स आबि जाइ छनि हुनका नेट होइके सम्भावना रहैत अछि। आओर जे आर एफ के लेल कोनो फिक्स प्रतिशत नहि अछि, जे कैटेगोरीमे जे कैंडिडेट सबसँ अधिक मार्क्स लौता वएह हुनका लेल कट ऑफ भऽ जाइ छनि ओहि कैटेगोरीके लेल, आओर एकटा विद्यार्थीके जे एफ अलॉट कयल जाइ छनि। तैँ अधिकसँ अधिक तैयारी करी नीकसँ। एहिमे पी जी जकाँ नहि अछि जे सभ विद्यार्थी अगर 60% मार्क्स आनि लेता तऽ सभके सभ पास भऽ जेता। निर्भर करैत अछि टोटल कैंडिडेट एपियर पर, आओर टोटल कैंडिडेट 11% मार्क्स कतेक लबै छथि, कएटा कैंडिडेट ओहिमे पुरै छथि ओहिपर। आओर जे एफ के स्कोरिंग करैके लेल दुनू पेपरके समान रूपसँ तैयारी करब आवश्यक अछि। जँ सिर्फ मैथिलीके तैयारी करब आओर फर्स्ट पेपरके तैयारी नहि करब तऽ मैथिलीमे औसत विद्यार्थी स्कोर कऽ सकैत अछि। लगभग समान स्कोर करैत अछि मैथिलीके सभ विद्यार्थी। स्कोरिंग मार्क्स अहाँके आगाँ बढ़ा सकैत अछि जे आर एफ के लेल फर्स्ट पेपर। फर्स्ट पेपरके सेहो बढ़िआँसँ तैयारी करी। फर्स्ट पेपरमे तैयारी करबाक लेल महत्वपूर्ण विषय सब अछि जे स्कोरिंगमे अहाँके अधिकसँ अधिक मार्क्स आनि सकैत अछि। पहिल भऽ गेल जेना पैसेज देल रहैत अछि एकटा निबन्ध, ओहिके पढ़िके आंसर देबाक रहैत अछि, से ओहिके अगर 10टा बना लै छी या 5टा क्वेश्चन एहिपर निर्भर रहैत अछि तऽ 10 नम्बर आबि जायत। एहिके बाद एकटा रहैत अछि डी I. D I सँ सेहो 5टा प्रश्न पूछल जाइत अछि, ओहिसँ सेहो 10 अंक प्राप्त कऽ सकै छी। ताहिके बाद कम्प्यूटरसँ 5टा प्रश्न रहैत अछि। कम्प्यूटरमे बेसिक नॉलेजसँ सम्बन्धित अछि, कोनो विशेष कठिन नहि रहैत अछि, तऽ ओहियोसँ अहाँ 10 नम्बर प्राप्त कऽ सकै छी। सङ्गे मैथ बहुत आसान आसान रहैत अछि फर्स्ट पेपरके लेल यू सी नेटके, आओर रीजनिंग सेहो बहुत आसान रहैत अछि। एहि सबके बनाकऽ अधिकसँ अधिक स्कोर कऽ सकै छी। सङ्गे एकर अतिरिक्त फर्स्ट पेपरमे पढ़ी इन्वायरमेंटसँ सम्बन्धित। इन्वायरमेंटसँ सम्बन्धित वर्तमानमे कोनो एहन इन्वायरमेंटसँ सम्बन्धित घटना घटल अछि ओहिके जोड़िके पढ़ी, ओहिसँ प्रश्न मिल सकैत अछि। सङ्गे डेट एंड कोनो फेमस डेट अछि जेकि हमसब कोनो लेखकके आधारपर अछि, कोनो प्रसिद्ध व्यक्तिके आधारपर अछि, ओहि सबके पूछल जाइत अछि, तऽ डे एंड डेटके सेहो याद राखी। सङ्गे उच्च शिक्षण संस्थान द्वारा जे डेट कोनो एहन योजना लाओल गेल अछि शिक्षासँ सम्बन्धित, ओहिके याद करी। पॉलिटीमे ओ चीज पढ़ी जे शिक्षासँ सम्बन्धित हुए, मात्र जे शिक्षाके बढ़ावाके लेल जे आर्टिकल हुए, शिक्षाके लेल जेना राज्यपाल छथि, राज्यपाल कुलाधिपति बनै छथि तऽ राज्यपालसँ सम्बन्धित आर्टिकल से पढ़ी पॉलिटीमे, हुनकासँ सम्बन्धित नियम सब। सङ्गे रिसर्च मेथोलॉजीसँ पढ़िके जाय, सिनॉप्सिस की होइत अछि, परिकल्पना की होइत अछि, परिकल्पनाके की की भेद होइत, एहि सबके पढ़िके जाय। तऽ ओहि सबसँ पढ़िके फर्स्ट पेपरमे अहाँ अधिकसँ अधिक स्कोर कऽ सकै छी। सङ्गे मैथिलीमे कम समयमे कोना हमसब रिवाइज करब, ओहिके लेल एहिसँ अगिला वीडियो लऽ के आयब। एहिमे कोन कोन चीजके पढ़ब अधिकसँ अधिक, तऽ ओहिसँ अधिकसँ अधिक क्वेश्चन क्रिएट कयल जाइत अछि। एहि सबपर बात करब एहिसँ अगिला वीडियोमे। अखन हमसब देखलहुँ जे जे आर एफ के स्थिति की अछि मैथिलीमे, नेट कते प्रतिशत मार्क्स लौलासँ सम्भव अछि। प्रत्येक कैटेगोरीमे एकटाके रिजल्ट लगभग रहैत अछि जे आर एफ के, तैँ अपना अपना कैटेगोरीमे टॉप करऽ पड़त, सबसँ अधिक मार्क्स लाबऽ पड़त, ताहिके बादे जाके जे आर एफ सम्भव अछि। आओर सङ्गे जे मैथिलीमे जे अछि लगभग फर्स्ट सेकेंड पेपरमे सब विद्यार्थीके समान मार्क्स रहैत अछि, तैँ फर्स्ट पेपरमे अधिकसँ अधिक सेहो मेहनत करी। तखन हमसब देख लेलहुँ एहिके सम्बन्धमे जे कतेक कट ऑफ जा सकैत अछि, कएटा जे आर एफ के रिजल्ट रहैत अछि, की रहैत अछि। जे वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक करी आ कमेंट करके बताबी जे वीडियो केहन लागल। एखन किछु दिन चैनल पर भऽ सकैत अछि जहिया वीडियो नहि अबै तऽ प्रीवियस पेपरके जे पूर्वसँ डालल गेल अछि चैनल पर ओहिके अधिकसँ अधिक देखी। कम समयमे प्रीवियस पेपरके जे पढ़ब तऽ एक प्रश्नके साथ जेना हम व्याख्या केने छी तऽ 4टा प्रश्नके तैयारी आसानीसँ भऽ जायत। तऽ ओहिके खूब देखी, बार बार प्रीवियस पेपरसँ रिपीट होइत अछि प्रश्न। आओर जँ अपने चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली, अपना मित्र बन्धुके सेहो शेयर करी जे हुनको सलाह दियनि सब्सक्राइब करैके लेल, हुनको ओहि चैनलके माध्यमसँ नेटके परीक्षामे तैयारी करबाक लेल मदद मिल सकनि। तैँ वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।